अच्छा कुआ रे। हाँ बाबू। आ बुढ़िया बुढ़बा कतऽ गेलो रे? गेल हेतै बात तात देखे खेत यार। ई बुढ़ियो कोरि भऽ गेल। हाँ से तऽ बुझला? छै। कनिया का, हमरा कनिया का, तोरा my का, हमरा my का। हाँ। हमरा तऽ मन भेल जे तोरा फेरो भेल बियाह। अरे नहि भेल। हाँ एके गो ना। हैं? एके गो ना। एके गो भेलै। आ केलिए लवकी से बराजपुर में? हम नहीं देख लिया हो बाब। तोरा एतो लवकी में एतै? हाँ। ताहि दुआरे हमरा my से तू झगड़ा करैत रहै छह? हाँ। आँय? हाँ। पाती पाती दए के देबै दुनू my दिन मिलके। तें? हाँ। हमरा रे? तांडव देखा देबै, तांडव। बियाह कए लेबै तऽ? सबटा, हाँ। तू कनि लाइव कऽ तऽ देखाबऽ घर पर। ते बौआ नहि केलियै तोरा ठक कहै छै। हाँ, आरो। बुढ़बक बनबै केलियै। है देख। मतलब प्यार के लिए? हमरा से प्यार करै छी? बाबू से बाबू जगता प्यार करे छै, छौरी जगता नहि। बाबू से एनाहितो करि सकै छै, गला मिलबै ना के बाबू। ओकरो प्यारे कहै छै? ओकरो प्यारे कहै छै। My के my जगता प्यार कयल जाइ माने छै। प्यार के प्रदर्शन हर जगह पर हर अलग अलग होइ छै। तरीका से छै। हाँ। छौरी वाला प्यार नहि ने नहीं, केला रे? नहीं, नहीं, नहीं। हमरा बड डर होइत रहैया तोरा से। नहीं बाबू, ना। आइ रे बौआ, हमरा से तऽ प्यार केलही। हाँ। तू? आ हम हमर my से, हम अपना my से प्यार केली। हाँ। हैं? My से दुख हाल समाचार पूछबै। की? हाँ। My? की? अने या। की कहै छी? हमर बेटा? हाँ। अन्ना के खड़ा है, अन्ना के आबै छा। हाँ। एन्ना के लै छा। हाँ, बुढ़िया केना कहि केना का, रहतै? बूढ़ सूढ़ बूढ़ लोक माँ केना करतै? दिमाग खराब करै छा। अने सुन, हाँ, की? अन्ना केरियो तोरा स्टाइल देखे अन्ना के दबा लियो छै ने बुझली? हम तोरा से बड प्यार करै छियौ। हाँ। प्यार के गलत नहीं ने मानबी? नहीं, बेटा छियै तब गलत किया मानबै? दे ना। बेटा my के नहीं मानै छै, खाली बहुए के मानै छै। कभी ई बात तू बौआ किया कहली? हाँ। हमर मजकुआ हमरा कहै छै कि हाँ। हम बाबू तोरा से बड़ प्यार करै छियै, हमरा भरि पजा के पकड़ि लेलकै। हाँ। हम कहलियै कि तू बेटा भए के बाप से प्यार करै छी तऽ हम अपनो my से प्यार करबै। My के प्यार करै छियै, गोर लागै छियै की? हाँ, हाँ। माता पिता के गोर लागला से गोर लागला से। खराबी नहीं होइ छै। प्यार के हर जगह पर अलग अलग महत्व छै। अलग अलग महत्व। बेटा बाप से प्यार कर सकैया, हाँ। फिर बेटा my से प्यार कर सकैया। ते हम तोरा से प्यार करै छियै। आ उ बुढ़बा कतऽ गेलै ओकरो से हम प्यार करबै। गेल हेतौ वएह कतौ भैंस आर लए कऽ बुढ़ौरा। बाबू साहब हे। हाँ यो बौआ। अरे सुना, आज प्यार के लड़ाई छियै। अच्छा। बुझलक? हाँ। बट प्यार तो होय के चाही। प्यार होय के चाही। अरे आमा ना। बाप बेटा में प्यार होय के चाही। अरे बौआ, मैं से तो हम प्यार कर लेलियो। बुझलियै? तू हमरा से प्यार कर लेली। हमरा मने की हम अपना बाबूओ से प्यार कर लिए। हाँ, जब हाँ हमर बाबू छियै, हाँ। हम अहाँ से प्यार केलहुँ, हाँ। हम अपना बाबू से प्यार कर लिया। बाबू? हाँ बौआ। हम तोरा से बहुते प्यार करै छियै। प्यार प्यार में करहक न हो। आएगा तोरी कहेगा कलयुग का मूर्ख कहेगा। प्यार ओकरा कहै छै। हाँ, प्यार। प्यार तो ओकरा कहै छै। हाँ। प्यार मोहब्बत एगो अलग है छै। हाँ, सब। प्रेम से जकरा करै छै ना, प्रेम नहीं बुझै छै। हाँ, बुझै छै। तोरा हम प्रेम से प्यार से कहै छै बाबू हौ ठीक सहग ना। ठीक। की रे बौआ? हाँ बाबू। हम बाबूओ से प्यार करी। हाँ। की? हाँ। बिल्कुल करे के चाही। आब देखेगा तो कहे के भाव भेलै, हमर बेटा एलै मजकुआ कहै छै बाबू हौ हम तोरा से बहुते प्यार करै छी। हाँ। हम कहलियै रे प्यार करै छह कि छौरी से प्यार करै छह? कहलकै नहीं नहीं, हर जगह पर बाबू छौरी वाला प्यार अलग है छै, आ बाप का my का प्रेम है पर परिवार में प्यार अलग है। हाँ, होय। हमरा प्यारे के आदत लग गेल। होय के चाही, होय के। हम एलो, हमर my एलो बोललियो, हम ओकरो से प्यार कए लेलियो। की गे my? हाँ, हाँ। प्रेम से प्रेम से। गोर लागलियो? हाँ। नहीं लागलियो गे, हाँ, अतनी हाँ, लागलियो, गोर अरे लागलियो, बा हाँ, कहि सब के नीके रह। बुढ़िया बिसरि गेलियो, गोर लागि लागले चलिए। काका तोरो लागले चल। जियत रह, जियत रह, एनाही तोहर दंदनाइत हाँ। चैनल चलैत बाबू? रहत। काका। हाँ बौआ। बाप का कको कह सके। हाँ, कह सके। की? कह सके। हमरा एहि दुआरे गड़बड़ा जाइ छै कि हम काका के बेसी बापे कहै छियै, बाप के बेसी कके कहै छियै। ठीके छै। हम तोरा से बहुत प्यार करै छियै, तें कखनो कखनो हम कको कहि दै छियै। ठीक। की बेजा? नहि कोनो बेजा। तू आइ से नहि कहियक दोसर घर सुनि लेतै कि बाप से प्यार केलकै। नहि, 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 नहि। चलाक बाबू, बड नीक। आ ओकरा कहै छै प्यार तऽ प्यार मे होइ छै। ओ प्यार अलग भेलै, आ ई मोहब्बत वाला प्यार, प्रेम वाला खुशी से सब से सब प्यार करै छै। सब, की? सब, बड, बड खुशी। तू तऽ नहि केलक ककरो से प्यार? बड केलिए, बेटा से केलिए, हम पोता से प्यार करै छियै। हमरा बेटा से बड प्यार छै। केना तू प्यार करै छै बाबू? अरे तोरी, हम अपना बेटा के कलेजा में लगा के अरे रखै रखै तोरी हरे हम ई हमर पोता छलिए एकरो कलेजा में लगा के रखै करही ना प्यार केना करबी हम प्यार खूब करै छियै ई हमर पोता लाल छियै हो। हमरा कहै के मतलब भेलो बौआ। हां बाबू प्यार गलत चीज नहीं भेल ना ना प्यार सबसे करे करल जाय छै लेकिन सबसे केला के बाद सब प्यार के महत्व अलग अलग है। कते लड़की से प्यार करे छै कते अपने माता पिता से प्यार करे छै कते अपना बहन से प्यार करे छै छै कि नहीं कते लोग अपना दोस्तों मित्र से प्यार करे छै। ताहि दुआरे हम प्यार के गलत नहीं मानै छियै। प्यार जतऽ गलत छै ततऽ लेकिन हर आदमी से प्यार मोहब्बत है छै। मोहब्बत के जगह मोहब्बत जगह पे छै प्यार के जगह प्यार जगह पे छै। मैं का स्थान मैं जगह पे छै बाप का स्थान बाप जगह पे छै अब बेटा का स्थान बेटा जगह पे। वाह की बिल्कुल काका बिल्कुल सही कहब गलत बिल्कुल सही। ताहि दुआरे हम तोरा से प्यार करे छलियै हमर मजकुआ हमरा से प्यार करे छलै आ हम तैं कहलियै हम अपना माइयो से प्यार कर लै छी। की गे मैं हां ठीक छै ठीक छै ना हां मस्त नीक छै ना हां एकदम बढ़िया एकदम बढ़िया। कनिया कपड़ा सब खींच दै छौ। हां खींच दै छै। ए बुढ़िया तू हमरा चिन्है छौ हौ बाबू। हां अने सुना तू तऽ बुझै छहक बुझै छी आइ काल्हि का महिला कतेक अथी होइ छै कोइ रहै छै। ई हमरा कनिया का तोरा my के बौआ कहियो कपड़ा नहीं खींचे छै। तोर दादी हमर दादी हमरा my कपड़ा नहीं खींचे छै नहीं ताहि दुआरे तू खींच दै छला काल्हि खुमा। बस अरे तोरी वाला हम का खींचलियै रे बेइज्जती क्या देलक देखक चाचा। अरे नहीं बाबा एगो बात छै हमर बाबू जब नहा के उठलै नहाय छलै तऽ हम गेलियै सुतल रहियै तऽ उठि के गेलियै मुँह हाथ धोइ लए तऽ साड़ी एगो खींचे छलै। अरे पगला कोई नहीं देखने छलै तू देखली चाहे हमरा लोगे के सामने में बोल देली। लोग छियै बाबा छियै बाबा अपना घरक बात नहीं रो अपना घरक बात नहीं खींचे खींचबही तोहर बहू खींचे तो हां तऽ हमर पोता कहतौ ना। अरे बुढ़िया जीत गेला हो बाबू ए बुढ़िया जीत गेला कहतौ सरती कह देलके हमरा से खींचेबी तऽ हम लोग के कहबो आब हम नहीं कहबो खींच देबी ना। कान पकड़ हैं कान पकड़। आए रो बाबू चलाको बाबू के कान पकड़बी। हां गलती करबी तऽ कान बाबू हो घरे में ना कान पकड़बह बाहर में नहीं छै पकड़ ले ना लोग के नहीं ने कहबी आ नहीं नहीं कहबै तू कान नहीं कहबी रे पकड़बी तऽ नहीं कहबै। मैं तोरा पर तऽ हमरा डर नहीं हैया काका तोरा पर डर नहीं छै लेकिन ए अभागुआ अभागला का मजकुआ पर डर हैया ई दोसर के कह दे। अरे अरे नहीं ने कहबी नहीं कहबै कान पकड़ लिया तू आँख मुन आँख मुन हम कान पकड़ ले छियो। अरे तोरा तकते छै हो तकते। अरे अरे अने सुन अने सुन हम कान पकड़ै छलियै अपना बाबू my के आगू में गलती के लिए तऽ तू आँख के ताकै छली हम मुनि लेने रे बाबू बुआ तू आँख मुन तऽ मुन लेने छ ने रे। हां बाबू देख ला। आँय हां लिबिर लिबिर नहीं करिए हैं नहीं करबा नहीं की हौ हम गलती कर लियो ना। हां हम कान पकड़ै छियो। पकड़ बाबू। हां कान पकड़ै छियो। अरे बौआ देख लेलकै देखा लो हो देख लेलकै। अरे बौआ अरे बौआ रे हम तोरा से बड़ प्यार करै छियो तू नहीं ककरो कही है। आँख खुलि गेलै हो आँय आँख खुलि गेलै अपने लिबिर लिबिर करै छली देखै दुआरे रे खुलि गेलै तऽ की करबा। अरे बा बाबू हौ कहि देतै प्रतिष्ठा सब चला के बाबू के अच्छा समझा दै छै बौआ नहीं कहियो अपना घरक बात लोग नहीं समझा दे नहीं कहबो अपना अपना घरक बात नहीं कहै छै। अपना घरक बात लोग नहीं कहै छै। अने सुन अपना घरक बात बुझली कोनो बाहर नहीं बोलै छै घरे में लोग दुख सुख काटि कऽ ना तो लोग बुझि जेतौ चलाक बाबू का my बाप बेटा मिल कऽ बेइज्जती केलकै की। आ जखने घरक बात कुछ दुखो सुख हेतै बाबू आ नहीं बोलबहक तऽ अपना घर के विकास हेतै की। आ जखने घरक बात लोग बुझि जेतऽ तऽ कहावत छै रामायण में घरक विद्या लंका डा नहीं कहलकै रामायण में चाचा कि घरक विद्या लंका डा। यदि विभीषण जी रावण से अलग भऽ गेलै तें लंका जरि गेलै। किया ओ सब भेद जाके विभीषण जी रावण के बारे में कहि देलकै राम भगवान का हनुमान जी का लक्ष्मण जी के जे भी छलै सबके कहि देलकै तें लंका के विनाश भऽ गेलै के घरक विद्या लंका डा। ताहि दुआरे तोरा सबसे अर्जी छै चलाक बाबू बहुत प्रसिद्ध आदमी छै ई गप कान पकड़े वाला बात दोसर ठुमा नहीं बोले नहीं करिहो चलाक बाबू के निंदा नहीं करिहो। हाँ नहीं करिहो। नहीं न करबी? नहीं बाबू। कान पकड़। कान तो हम पकड़े छियो। हाँ बुझला? हाँ। नेते कहला घरक विद्या लंका दा। हाँ। तू जे बाबा मैया जे रहना करबह तो दा। नहीं करते, नहीं करते, हाँ। नहीं करते, नहीं हमर करबै। करतै, नहीं करतै, हौ, हमर नहीं बेटा नहीं करतै। करतै। गलती भए गेलै। हाँ, गलती भए एहन गेलै। आब हम फेर कान पकड़ै छिया, एहन गलती नहीं करबा। समाज का आगू में हमरा बेइज्जती नहीं करिया चलाक बाबू का। बुझलहुँ बौआ? हाँ, बाबू। हम बाबू सँ माफ करै छै ने बाबू? हाँ, एकदम, एकदम। ना माफ करै छी ना? हाँ, माफ कए आब देबै। एहन गलती नहीं करबै। ठेस लगलै ना तऽ बुझि तखने गेलै। ज्ञान बढ़ि गेलै। ठीक छै, चल। ललित संगम कॉमेडी में अहाँ सबके हम प्रणाम करै छी। अहाँ सबसे विनती छै कि वीडियो देखला के बाद सब्सक्राइब, लाइक, कमेंट सब कऽ देबै।